नमस्कार, हम राजपाल। अखन अपने सब देख रहल छियै चंदन मिश्रा चैनल। और विश्व में कोरोना वायरस के महामारी जे फैलल छै, एहि समसामयिक विषय में आइ हम सब बजेने छियै दुखीपुर गांवपालिका के मेयर दशनी देवी यादव जी। नमस्कार। और तैना करके इलाका प्रहरी इंचार्ज विशाल कुमार सिंह जी और साधारण जनता रामलाल जी। नमस्कार। और खास करके ई कोरोना संक्रमण फैलला के बाद जे विश्व में एकटा महामारी के रूप में देखल गेलै, ताहि समसामयिक विषय में आइके हम बहस शुरू करै लए चाहै छियै, कोरोना बहस। और ओहि बहस में हम पहिल सवाल करै लए जा रहल छियै दुखीपुर गाउँपालिका के मेयर जी से। मेयर जी, अखन जे ई कोरोना महामारी के रूप में फैलल छै, ताहिके लेल अपने गाउँपालिका के तरफ से केहन किस्म के तैयारी करने छियै? देखिए सर, ओना तऽ जे राहत वाला छै व्यवस्था कए रहल छियै। जते तक पुंगा सकबै, जनताके क्षमता ततेक हम सेवा देबै। ए, मारि पीटबै कहै छै। हमरा खेत में जे पाँच सात टा कदीमा तोड़ के लागले तऽ कने एलियै देखै लए? रामलाल जी, आबि रहल छै, अपने आबि रहल छी, अपने पाली हेतै। की छै, सबसँ पहिने कनि देर स्थिर रहू। कदीमा आ एक आदमी कदीमा लए कऽ गेलै, ओ टैक के बेच के एलै। हटिया लागे में की छै, एहिसँ पहिले हटिया लगा देलकै। जब हटिया लगा देलकै, ओहिठमा तऽ एके बेर उमड़ि देलकै आदमी। नहि सोशल डिस्टेंसके पालना केलकै, नहि सामाजिक दूरीके पालना केलकै, कोनो चीजके परवाह नहि कए कऽ सीधा जाकऽ हटियामे उमड़ि देलकै। ताहि दुआरे ओ सब बंद जी, केलियै। बीच में एकटा और प्रश्न करल साहब। अखन व्यापक जनता सबके एकटा सवाल की आबि रहल छै जे जते अपने सबके अधिकार देने छै, जेनाकि सरकार निर्णय भी करने छै, जकरा अति आवश्यक सामग्री खरीद के लेल ओकरा जाय लए देबाक चाही, लेकिन ताहि क्रममे सुरक्षाकर्मी द्वारा कुछ ज्यादती भए रहल छै। बिना मतलब के कतेक जनता, सर्वसाधारण जनता पर लाठी चार्ज, हाथ पात आदि इत्यादि सब व्यापक रूप में आबि रहल छै। ओ ठीके कहै छी सर। परसू किना हमर भैया गेलै तरकारी आने ला आ हमरा बाबा के दवाई आने गेलै, से कहै छी पुलिस ध्यान के मारलकै। कहू तऽ, हमरा आरके कोनो रेस्टोरेंट जाइ छै, सिनेमा देखै लए जाइ छै? जी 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 पूछना चाही ने कमती में। कहै छै दवाई वाला पूछ जाइ छै सर, ओतहियो एक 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 सटका लगा दै छै। कहू तऽ। जी जी वएह विषय ताहि खातिर ए, जनता के लागी या देश के लागी, मोरे के कहाँ वएह रामलाल जी, आब सिर्फ वएह विषय में प्रश्न सुनू, के रहल ठीके छै। छै। निश्चित रूप में एकटा जिम्मेवार व्यक्ति है के नाता से कुछ न कुछ सोल्यूशन जरूर निकाल देंगे। अपने स्थिर रहियो, फिर पुनः पुनः प्रश्न के राखू। आब छै कि एहि गाउँपालिकाके इन्चार्ज हैसियत हम की कहै लए चाहै छी, जी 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 एहिठमा जे छै 25%, जम्मा 25% आदमी एहन छै कि ओ दुखी छै, ओ सामान किनै लए जाइ छै। लेकिन 75% आदमी ओ छै कि कते हवा लगाबै लए बाहर निकलै छै, कते सामान किनै लए के बहानासँ नहि, कते घूमैके बहानासँ निकलै छै, कते पुलिसके सामनामे जाइ छै, कते सीटी बजा कऽ निकलै छै, कते मोटरसाइकिल लए कऽ स्पीड सुई सिना निकलि जाइ छै। कहैके मतलब- रुकते रुकते नहि रुकै छै। ताहि दुआरे एकेटा छै कि हमरा सबके ककरो बिला तऽ नहि टाँगल छै कि ई सही छै। ई समाज आओर ई दुखीपुर गाउँपालिकाके जे आदमी छै, ओकरा बुझऽ पड़तै। हमरा सबके जे गाउँपालिका जे निर्णय कए कऽ देने छै, मेयर साहब एतै से जे निर्णय कए कऽ देने छै कि 2 घण्टाके लागि दोकान खोलतै आओर ओकरा सामाजिक दूरीके कायम राखि कऽ ओहिमे जाकऽ अहाँ खाद्यान्न सामग्री जे छै से खरीद बिक्री कए सकै छियै। अहाँ सब जाउ, कीन कऽ आनू ताकि ए जवाब दौ के सर, यो तरकारी के दोकान एकटा छै। चुप भी। सामाजिक अहाँ चुपू। बड़ बजै छै तू, चुप। रामलाल सब जी, स्थिर हो। अहाँ चुपू। रामलाल जी, अहाँके पाली आबि रहल छै। अहाँके पाली तकर बाद रहतै। अपने पाली बुझलियै आबि ने? जेतै, फेर अपने पूछब जी। तऽ अहाँके की छै, ई सब जे जखन गेलै सामान किनै लए, सामाजिक दूरीके पालना नहि कए कऽ सामान लै छै। अगर एहि गाउँपालिकामे एकटा कोरोना पॉजिटिव अगर घुसि गेलै तऽ ई समाज जेतै। एहि सबके लागि हमरा सब ड्यूटी कए रहल छियै। ओ तऽ निश्चित हालाँकि रूपमे हमर हमहूँ घर सब, निश्चित रूपमे हमहूँ सब मीडिया मार्फत निर्बाध रूपमे डेली के पॉजिटिव संदेश सब हमसब की कहै छै जनतामे पहुँचैते रहै छै। लेकिन फिर भी कुछ प्रत्यक्ष कुछ प्रमाण सब हमहूँ सब लग भी छै जे कुछ सर्वसाधारण व्यक्ति के जतेक ज्यादती नहि करना चाही, ताहि किसिम के ज्यादती भी कोनो कोनो ठाममे कयल गेलै। एहि विषयमे अहाँ की कहै लए चाहै छी? नहि नहि, बिल्कुल ज्यादती नहि कयल गेल छै। हमरा सबके सुरक्षाकर्मीके तरफसँ ज्यादती बिल्कुल नहि कयल गेल छै। हँ, अगर जे आदमी दिनमे देखै छै 2 बेर 4 बेर बहाने बना कऽ घूमै छै, जे आदमीके जब मोटरसाइकिलसँ कार्ड नहि, बिना अथी लगा कऽ नहि जाइ छै, जे मोटरसाइकिल लए कऽ निकलै छै, ओकरा रोकै छै, नहि रुकै छै, अगर ओहन किसिमके तऽ किछु ने किछु ओहि सबके नहि, किछु एहनो किछु एहनो किछु एहनो व्यक्ति छै जे अपनेके एकरा निश्चित रूपमे समस्या रहै छै, अति आवश्यक रहै छै, ओ तकर बादे घरसँ निकलै छै। मुदा अपने सबके अगाडि बोलैके शैली नहि था छै, ओकरा बोलै लए नहि सकै छै, ओहन व्यक्ति सबके क्या जगह मारपीट भी भेल छै। ए, एकटा बात कहब सर। जी। बड़ कभी हीरो आ छोला सब मोटरसाइकिल बांगा के बटन खोलले रहत आ हुड़ हुड़े जाल जना गाम पर ओकरा खटमल काटने रहे छै से सबके मारे न पकड़ो न। आ किसान सब जे कोई खाद आने ला, कोई बिया आने ला, कोई तरकारी आने ला, कोई दवाई आने ला, तकरा मारे ये पुलिया। जी नहीं बात ओहने ओहने आदमी सबके मारि लागै छै। रामलाल जी गलती करे छै तब मारे छै, बिना गलती से ककरो नहीं मारे छै। नहीं मेयर तो साहब झूठे बात कहते मेयर साहब। इसे एक बेर जेतै तरकारी ला तऽ हजार हजार तरकारी नहीं मेयर साहब छै। किसे कुछ व्यक्ति अपनो बचे के कोशिश करो, लोगों को बचे के कोशिश करो। किछु व्यक्ति एहनो छै जे लॉकडाउन के खिल्ली उड़ाबै छै, किछु व्यक्ति हम सब जैसे रिपोर्टिंग के क्रम में तेहनो व्यक्ति सबके देखलियै जे किछु व्यक्ति सब खिल्ली उड़ाबै छै और मजाक बनाबै छै, किछु तेहनो व्यक्ति सब छै। अब मजाक बनाबै छै तकरा अपन पकड़ल न। हाँ, तऽ ओहने सबके हमरा सब जे भी ड्यूटी में छै ओहने आदमी सबके पकड़ के ओहने आदमी सब क्या टाका बाइक गाड़ी छीन के अखन राखल छै। 2-2 दिन तक रातिक दबाव आबै छै हमरा सबके कि उ बाइक छोड़ि दियौ। आब एकटा कोइ एकटा मोटरसाइकिल दिनमे 10टा मोटरसाइकिल पकड़ै छै, उ मोटरसाइकिल वाला सब कतऽसँ आबै छै? इएह गाँवसँ निकलै छै। गरमा रोपने छै तऽ तेल नहि आनबै, अहें पटा देबै हमर गरमा। नहि, तेल के लागि ओहन सबके लागि जते भी मास्क छै, लगा ले, अकेले जाइ छै, लए ले मास्क छै। लगा के जाइ छै। ओहिके लेल की जे सुनू सामाजिक दूरी के पालना कए के जा रहल छै, ओहि सबके हमरा सब सामान आनै लए दए रहल छियै। भीड़ सब हरेक मत- सामान कीन के आबि रहल छै, ओहि सबके हमरा सब नहि रोकने छै। जे पशु के कहै छै हमरा कनिया के पेट में दुखाइ छलै, दवाइ नहि आनलियै, पेट में दुखाइते रहि गेलै। पत्रकार साहब कहू तऽ की करबै? तब गुरुजी लत्ती पीस कऽ देलियै, तब कहुना कहुना कऽ ठीक नहि भेलै। तत्काल की से की देखो, अगर अति आवश्यक जरूरी काम छै तब निकलऽ पड़तै, आ नहि घरेलू कुछ की कहै छै उपाय से रोकथाम होइ छै तऽ रोकथाम करिके राखऽ पड़तै गे। तेहन किस्म के उपाय सब छै। और बाहर निकले के बाद जे लॉकडाउन और जे ई लॉकडाउन के टाइम में जे पालन करे वाला नियम सब छै उ सब पालन करके जो निश्चित रूप में सुरक्षा निकाय के साथी सब भी ओ एकटा मानव छै और मानव के पीड़ा ओ सब बुझि सकै छै। और हमरा आर के पत्रकार साहब जी जी बगैर फालतू म कतौ नहि जाइ छै घुरे ला। आ किसान लोग माल जाल से खेती खोला से छुटिए नहीं है हजूर, तऽ कथी ले बाजार जेबै घुरे ला हजूर? आब देखू, आब देखू हमरा सब ड्यूटी करैत रहै छियै। आब जे भी विदेशमे छै आ यानी कि पंजाबमे छै, दिल्लीमे छै, जे भारतमे छै, कोरोना पॉजिटिव ओहिठमा कते निकलि रहल छै, लाखोके संख्यामे आदमी सबके लागल छै अखन। जी जी ओ बॉर्डर से लुकी छुपी भए कऽ एक आबै छै, एक आबै छै। इहो दुखीपुर गाँवपालिकामे 2-4 टा ओहन एलै, इएह समाज सब जे नुका के राखलकै। कुछ दिन के बाद में पता लगलै, हमरा सब जाके ओकरा निकालि के अथी कर। ओ तऽ तकरा पकड़ू न। समाज सबके अथी निश्चित रूप में निश्चित रूप में ताहिमे संपूर्ण दर्शक के भी बुझे पड़तै और गाँव के लोग के भी बुझे पड़तै। अगर केओ बाहर से आयल छै तऽ उनका पहिले सुरक्षा जांच करा लेबाक चाही, तकर बादे गाम में एंट्री करना चाही निश्चित रूप में। अब कनी देर के लेल हम साधारण जनता के जे एहिसँ पहिने मेयर साहब कहलखिन जे हमर सबके तरफ से जतेक हेतै ओहि किस्म हरेक किस्म के राहत सामग्री से लगाय के हरेक किस्म के सुख सुविधा हम प्रदान करबै जनता के। एहि विषय में हम साधारण जनता से जे अपना सबके कार्यक्रम में उपस्थित छै रामलाल जी से हम पूछऽ चाहबै। रामलाल जी, एहिसँ पहिने मेयर साहब कहलकै जे राहत लगायत के विभिन्न सहयोग सब हम सब प्रदान कर रहल छी, केहन किस्म के राहत अपने सब के प्राप्त भेलै? राहत वाला जे बात कहबै जहाँ तक सर, जी जी मुँह दे के मुँहवा पर सलकै। जी जी आ जकरा 4-5 बीघा खेत छै हजूर, जी आ जकरा मान लिअ हरेक चीज से संपन्न छै, जी आ ओकरा तऽ मेयर साहब, उपमेयर, वड़ा अध्यक्ष कहाँ से मिलान जुलान छै हजूर। जी जी तो ओकरा आर का गाड़ी में का लिस्ट देलकै हजूर, ओकरा 4 किलो 5 किलो 10 किलो 15 किलो जे चाउर देलकै हजूर। जी जी हमरा आर का डेली कमा के खाए वाला हजूर, जी गरीब गुरुआ लोग, आ तकरा चाउरे न हजूर। तो अंदाज करियो हजूर, चाउरे में का चाउर देले जाइ छै मेयर साहब, वड़ा अध्यक्ष हजूर। तो हम गरीब लोग अखनी डनलक भए गेल छै हजूर। जी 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 तो कहू तऽ केना के हमरा आर के धिया पुता बाल बच्चा के पालबै हजूर? जी निश्चित रूप में आज जकाँ बहुतो एहन व्यक्ति छै जे दैनिक मजदूरी करके खाय वाला व्यक्ति सब छै, निश्चित रूप में समस्या छै। कोनो कोनो गाम में हजूर सब गाम के लोग के देलकै 1-1 किलो के जुमला, लेकिन सब के देलकै तऽ सबके मनसूबा तऽ नीक भेलै हजूर। जी एहिठिना कहै छै मेयर साहब जतऽ तलिक जुमबै ततऽ तलिक, आ भोटो दैत काल जे कहि दियै जनता जतऽ तलिक जुमबै ततऽ तलिक भोट देबै तऽ हेतियै ने। जी चुपो, अहाँ तऽ हमसब बहुत बजलियै, बहुत बहस केलियै। जतनी बजट एतै ओतनी ने काम करबै, मिला के ने सबके करबै। जी जी मिला करऽ पड़तै, लेकिन बजट नहि आयल टा दए देबै से तऽ नहि हेतै। आ तऽ बजट नहि आयल छै मेयर साहब। जी जी 1 मिनट जनतो मुनकर छै। जी स्थिर फेन कोनो अपने के पाली हेतै, अपने जे प्रश्न करलियै ओकर सुपथ बात कहै छै तऽ ओकर जवाब हम मेयर जी से फेन लै लए चाहबै जे हुनकर मेन प्रश्न की भेलै कहै जे अपने सब राहत वितरण के काज करलियै, मुदा ओहिमे जे अति विपन्न व्यक्ति सब छै ओ बहुत व्यक्ति सब छूटि गेल छै। दैनिक रूप में जलाधारी मजदूरी करे खाय व्यक्ति सब छै, ओ व्यक्ति सब छूटि गेल आ छै। ककरो देलकै पत्रकार साहब जी, तोरी जी। के तेल, आ ककरो देलकै सूरजमुखी के जी, तेल, वएह- आ ककरो देलकै तिल के तेल। कहू तऽ जी वएह विषय में हम प्रश्न कर रहल छी हुनका से। तऽ हुनकर मेन प्रश्न ई भेलै जे ओरिजिनल पीड़ित व्यक्ति छै ओ बहुत व्यक्ति छूटल छै, जे संपन्न व्यक्ति छै, आब कोइ वड़ा अध्यक्ष के नजदीक के व्यक्ति छै, तऽ कोइ अहाँ सबके की कहै छै पार्टी के नजदीकी व्यक्ति सब छै, ओहन किस्म के व्यक्ति सब जे छै अगाड़ी में राहत लेलकै, लेकिन जे मूल पीड़ित व्यक्ति सब छै ओ अखनो पीड़ित व्यक्ति सब छूटि गेल छै जे राहत पाबना चाही नहि पाबना। हमरा गाम में एकटा हजूर जी जी एकटा बुढ़िया के बेटा तेटा कोइ नहि छै हजूर, जी कमबै छै तऽ खाइ छै, नहि कमबै छै तऽ भूखले रहै छै हजूर। आ से बुढ़िया के ले भेलै हजूर। जी निश्चित रूप में जे ओहि बुढ़िया के तोही खाय लए दै छी? स्थिर रहू, स्थिर रहू। ओ करै जी छी ने। जी देखै छै हजूर, सुपथ बात कहै छै, देखै छै। तोरे संसार एहन जनता बहुत छै। मेरा साहब आब जे चुनाव हेतै तऽ वोट लए ले जी स्थिर रहू, वोट। स्थिर रहू। रामलाल जी एहिठिना डिस्कस नहि करऽ पड़तै, ई लाखों दर्शक सब देख रहल छै। अपने भाना देखै छै। जी, अपने सब जे छै एना डिस्कस नहि करियौ, जे तर्क संगत जे बात छै जे समस्या छै ओ मेयर साहब लग राखियौ, जरूरे हुनका तरफ से जे- एकटा बात बुझलियौ हजूर, एही गरीब के खून चूस के एकरा आरके तलब खाइ छै, महीना लगै छै हजूर, आ एटीएम घोसिया दै छै, पैसा निकालि दै छै। किसान के कोन महीना लगै छै एटीएम घोसियेतै हजूर? निश्चित रूप में समस्या छै, समस्या नहि छै से बात गरीब समस्या के छै। दुख कोई ना बुझे छै हजूर, आ सब गरीब पर राजनीति करे छै हजूर, आ एक रति गरीब गुरुआ के मीठ बोलियो न कहै छै हजूर। नहि, निश्चित रूप में आब कथी देखियौ करै छै गरीब के मारै छै? जी मीठ बोली नहि रामलाल जी कहै बढ़िया छै। सर ठीके छै, स्थिर रहू, प्रश्न करू। पूरा अपने जे भी प्रश्न हेतै ओ राखल जेतै गे, और जे प्रश्न सब एलै ओकर पुख्ता जवाब पहिले मेयर साहब से लऽ लै छी। देखू अपनी स्थानीय सरकार के हरेक किस्म के अधिकार मिलल छै। एकटा वोट पर पचास पाँच सए 500 1000 रुपया 5000 6000 ओहिना बट हमी ले लियो पैसा वोट लेबल बा। तोरा नहि ने कहै छौ, चुप बैठल रह चुपचाप। आब ओ तऽ लाबै तोरो देबो, जी। शांत रह। ओ चुनाव बखत के समस्या छै मेयर साहब। अखन अपने के गाँवपालिका भीतर में जे अपने सबके मत देलक सेहो, जे मत नहि देलक सेहो, अपने सब एकटा स्थानीय सरकार छियै। सुपथ बात कहबे करबै, चाहे जे लगो जी, कान कहऽ लगो पड़तै, जी, कहऽ कपार पड़तै। लगो। और स्थानीय स्थानीय सरकार प्रमुख होय के कारण से अपने सबके बहुत सा अधिकार छै, जे अधिकार के अपने सब प्रयोग करके जनता के हरेक किस्म के सुख सुविधा अपने सब दऽ सकै छियै। तऽ ई जे जनता सब द्वारा जे गुनासो आबि रहल छै एकरा अपने जे छै कम करक लेल और जे पीड़ित जनता सब राहत के लेल छूटि गेल छै उनका राहत पुनः केना पुगायल जेतै ताहि विषय में अपने दू लाइन बोलि दियौ। देखियौ जी आयल छलै मने गरीब जते छै, जी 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 घर नहि छै ककरो, ने माल जाल खायके उपाय। गरीब नीमू खानी सहाय कहियन मेयर साहब यौ। गाँव में एते करै छै आदमी, जकरे रहै छै सएह ओकर नंबर लगै छै लिखबै लए, आ ओकरा मिलाइए कऽ ने ओकरा निकालबै मिला मिला कऽ दिअ पड़तै, बढ़िया बात छै, लेकिन जे मूल पीड़ित व्यक्ति सब छै, जे राहत वितरण के परिभाषा छै ओ परिभाषा अनुरूप अपने सबके चलऽ पड़तै, और जे पीड़ित व्यक्ति सब छै उनका सबके पहिलो प्राथमिकता में राखऽ पड़तै। राखबै जी जरूर। की अपने सबके कोनो राजनीतिक दबाव छै जे कारण से? मेयर साहब अखनी जे बजैया से नहि करै छै, बजला कुछ आ करला कुछ, बुझलियै ना? जी जी आ वोट लेवल में 3 डेग अलगे से नमस्कार गोड़ लागै छै, कहै छै जीत के जे जाइ छै हजूर, जी जी आ तकर बाद गोड़ लागै ले आबै छै। जी ओ एकटा सामान्य प्रक्रिया छै, जे ओ प्रक्रिया में हमरा अहाँके जाइए पड़तै, जनता छै चुनाव हेबे करतै, प्रतिनिधि पठाबैए पड़तै, तथापि भी जे भी समस्या छै एकटा स्थानीय सरकार प्रमुख है के कारण से उनका संपूर्ण समस्या पर ध्यान दिअ पड़तै। देखियौ अखनी बेजत कए रहल छै, नहि खड़ा हेबै आब तू अपने कनिया के खड़ा कए दिए घरवाली के, ओए! हम नहि खड़ा हेबै। अहाँ टा के कहै छी मेयर साहब, सबके कहै छी कि एना नहि ने बजना चाही। जी जी एना बोलै छै। जी एकना हम बात करै छै यार। कतौ न कतौ जे हम सब एकटा रिपोर्टिंग के क्रम में खोज अनुसंधान के क्रम में देखै छियै तऽ जे पीड़ित कोनो व्यक्ति कोनो छै- ने सड़लहा चाउर देलकै हजूर, सड़लहा दालि देलकै, जे मानव नहि खाइ छै माल जाल खाइ छै, तेहन तेहन चाउर देलकै हजूर। कहू तऽ इएह छै वार्ड अध्यक्ष आ मेयर आरू के दै करनामा हजूर। जी। ओहिठिना कहना रहियै पोखी सबमे बढ़िया सामान जी। मन बुक करै लए। जी आब देखियौ बैठना आब हेर फेर भए गेलै तऽ ओकरा फेर मिलेबै ने। नहि, मिलेने से नहि हेतै। जेना कि देखू, आब एहि चीजके हमसब एकटा संचारकर्मी के नाता से अपने सबसे अनुरोध करब जे अपने सब जे टेंडर प्रक्रिया मार्फत जे राहत सामग्री खरीद कर लिए, ओहिमे निश्चित रूप में अहाँ सबके एग्रीमेंट भए लेतै। ओ एग्रीमेंट तहत अगर जे टेंडर लै वाला व्यक्ति सामग्री उपलब्ध नहि कराबै छै, पनका चाप ओकरा अपने सब अल्हू में कार्रवाई भूर नहि करि भूर सकै छै, दालि में जाली मकड़ा लगल छै आ तेल छियै स्क्वायर। कौदे एलियन में जनता मर दे ना हजूर। जी जी, कतौ न कतौ त्रुटि भेल हेतै गे। और वएह त्रुटि के लेल अपने सबके जे जनता के प्रतिनिधि स्थानीय सरकार प्रमुख मानल जाइ छै, वही लए के हम एहिमे नहि रहब पत्रकार साहब, हमरा बहुते बात बजा देते। हम नहि रहब, हम नहि रहब एहिमे, हम नहि रहब, हम नहि रहब। समस्या सब भागि के नहि हेतै राहुल। हम नहि रहब एहिमे। अहाँ एकटा साधारण जनता छियै और अहाँ जकाँ हजारो जनता पीड़ित छै। हमर सुपत बात कहबे करबे ओ हजार पत्रकार जनता के साहब। पीड़ित हम सुपत एकटा बात प्रतिनिधि बनि कऽ अहाँ उपस्थित छियै और अहाँके निश्चित शांत रूपमे रह, तोरा जे देबो। पीड़ा छै ओ दिल से आबैत रहल छै, हमसब महसूस कर सकै छियै, लेकिन बहस में आ 3 महीना लगा पत्रकार साहब एकोटा ने कोई ने आवे ले, कोई नहीं छै जे चल काम कर दिया, ककरो बेड़ो खड़ो बांधि दै छियै हजूर। आइ काल्हि कहै छी सब ईटे के दवाल खड़ा कए लै छै हजूर। जी, एकटा महामारी के समय अलगे छै। कोने रे कोने रे पारे ले ले कोई कहै छै। ई महामारी के समय में सबसे प्रमुख बात की छै, जब तक अगर कोनो तरह के एहि बीमारी के रोकथाम के लेल औषधि नहि बनि जाइ छै, दवाई नहि बनि जाइ छै, तब तक एक दोसर से दूरी बना के रखने, सामाजिक दूरी के अयो कोरोना कतऽ से चलि एलै हजूर? ओहि चीन के बज्जर खसिया जे सबसे दुनिया लोक के मारे छै हजूर, ई चीन वाला। एहि बात में रामलाल जी अहाँके दम छल, बुझलियै? ई तऽ धन कहुना के ई सरकार जे ई लोक के बचेने छै। 50-50 हजार लोग मरि गेलै हजूर, हमरा आर के भगवान के दया से बचल छी हजूर। तऽ ताहि लऽ कऽ ई कोरोना महामारी के कारण से विभिन्न किसिम के समस्या यथावते छै। अंत में अपने के आर किछु प्रश्न छै तऽ अपने राखियौ, एकमुष्ट रूप में मेयर साहब जवाब देतै। और किछो छै हमरा कहै लए हजूर? जी जी। हमर कहे के मतलब हजूर, जी, जकरा खेत पथार छै हजूर, तऽ आइ काल्हि बुझिते छै 4 महीना 5 महीना कट्ठा धान उपजि जाइ छै हजूर। आ जे डेली कमा कऽ खाइ छै हजूर, जकरा कतौ कुछो नहि छै, तकरा ने बेसी के होना चाही यदि राहत हजूर। जी जी जी, निश्चित रूप। ताकि एको महीना धिया पुता घर बैठ के खेता। ई बेमानमा महामारी कोरोना कते दिन रहते हजूर आ नहि रहते, आ कते दिन ई लॉकडाउन कोन फकडाउन छियै, ई लोक घर में दुख करे छै हजूर, तऽ सएह कहबै हजूर। जी, निश्चित रूप में धन्यवाद रामलाल जी अपने के। जे इंचार्ज सर, अपनहियो किछु कहऽ चाहबै, जनता के संदेश दिअ चाहबै? हमे एकदम कहै लए चाहबै। जी जी। हम की कहै लए चाहबै, जेनाकि सर्वप्रथम तऽ हमे कुछ मेयर साहब एहिठामके थानाके इंचार्ज के नाता से हम मेयर साहबके हमे जिज्ञासा राखै छियै कि एहिठमाके जे छै चुस्त दुरुस्त डाटा लायल जाउ। डाटा लएके बाद जे धनिक वर्ग छै, जे गरीब वर्ग छै, ओहि सबके ओहि हिसाबसँ कोइ नहि छूटना चाही। कोइ नेपाल सरकारके जे अखन एकटा निर्णय करने छी, कोइ भूखल नहि मरे, कोइ ककरो घरमे भूखल नहि रहना चाही, ओहन हिसाबसँ वातावरण बनाबो। मेयर साहब छेबे केलै, वड़ा अध्यक्ष जी सब, उपाध्यक्ष जी सब, ई सब सबटा लगाए। और हम जनताके एकेटा गप कहै लए चाहै छियै कि ई विश्वमे कोरोना महामारीके रूपमे लेने छै, जाहिमे लाखों लाख आदमी मरि रहल छै। एहिमे कोनो हमे व्यक्तिगत पुलिसवला छियै, हम रोकै छी, एहिमे हमर कोनो गलती नहि छै। हम अहीं हमरा कहि दियौ सर, मेयर साहब के एक एकदम कहि दै छियै। एक पसेर यार बात छोड़ देला हजूर, हेड साइड गेल जे चाउर। रामलाल जी अस्थिर रहू। कहि दै छियै। 15 किलो चाउर देब अहाँके। दालि लो, 2 किलो दालि लो। अच्छा, जी जी, निश्चित रूप में, निश्चित रूप में। लीटर तेल छै। आलू 5 किलो आलू। अच्छा, ओहो सब आलू नहि मिलतै। देने छै रामलाल। जनता निचला करबै हम जे गरीब भी के समस्या छै आ हुनका ओना जरूर ओ जे भी निगरानी समस्या छै करतै। अहाँ सबके आब अथी गाउँपालिका जाके गाउँपालिकामे समस्या ओही पछाड़ लगल छै, गरीब के जाने बचबै खातिर। हम जनतामे एकेटा बात कहै लए चाहै छियै कि लॉकडाउन जे छै ओ सबके लागि छै। कोरोना विश्व महामारीके अथी जे कहरमे अखन लाखों लाख आदमी मरि रहल छै, जी, जी, जी। ओ आदमी सबके लागि जे कोइ बाहर जाइ छै जी ओकरे कोरोना लागै छै। कोरोने एहन बेमारी छै कि ओकरा ओ एकटा मेजबान छै, दोसर ओकरा आनै लए जेबै तबे आयत, ओ डायरेक्ट कोरोना चलि कऽ नहि एतै। ताहि दुआरे हम अहाँ सब घरमे बैठू, ओकरा आनै लए बाहर रोड पर नहि जाउ, अपन घरमे रहू, सुरक्षित रहू, जी। अपनो बचाबू, समाजके बचाबू। जी धन्यवाद जी मेयर साहब। आब अंतमे अपने सब जनता के किछु कहऽ चाहबै, संदेश दऽ सकै छी? नमस्कार। जी। देखियौ, हमरा पुतह जतऽ धरि माने जे हमरा पुतह जी, जी। योग्यता छै, जी। जतेक हेतै जी। ओना तऽ हम गरीबके नहि छोड़बै जान तऽ हम सबके अपनो जान लगा देने छियै जान उपजि देने छियै एहि सब जनताके लए कऽ आओर जनते लए कऽ हम एकटा खड़ा भेलहुँ मेयर बनलहुँ बड़का एहि सबके लए कऽ एहि सबके दुःख देलासँ हमरा कोनो अथी नहि हेतै सुख देलासँ फेर ई हमरा फायदा हेतै गरीब सब खातिर हम बहुत जान उपजि देने छियै आ खूब नीकेसँ देबै बहुत नीकसँ हम गरीबके अपना जानत हम एकटा बात बुझ ले मेयर साहब कहलकै गरीब सताए तीन गए धन धर्म और वंश आ नहीं विश्वास है तो देख लो रावण कौरव कंस जी जी निश्चित रूपमे कतौ ने कतौ जे अहाँके श्लोक छै एहिमे एकटा यथार्थता छुपल छै और आबऽ वाला दिन में जे अपने सबके बीच में प्रतिबद्धता जाहिर करलखिन ये मेयर साहब जे भी जनता के समस्या छै ओ समस्या पर ध्यान केंद्रित करते और ओ नेता समस्या पत्रकार हजूर नेता बजत कुछ आ करत कुछ ओकरा दुईटा दांत रहे छै जी। एकटा मुंह में रहे छै एकटा पेट में रहे छै हजूर जनता के जे सुख देते हजूर तो ओकरो सुख हेतै आ जनता जी, के जी। सुख नहि देते हजूर जी। तो दोसर बेर में जी दुख निश्चित काटतै। निश्चित निश्चित रूप में ओ जनता के एकटा सरकार प्रतिनिधि जी, छियै जी जी। आब देखियौ जे हमर पुता गलती जी, भेल जी, हेतै से तऽ भए गेलै जी, जी। आब से गलती नहि हेतै जी, नमस्कार धन्यवाद विगत में जे भी त्रुटि भेलै ओकरा सुधार करके अगाड़ी चलते और समाज में और जनता में जे भी तरह के समस्या छै ओकरा ऊपर ध्यान केंद्रित करके ओ समस्या के निवारण करते से अपने सबके बीच में प्रतिबद्धता कर लगे और आइ के ई कोरोना बहस कार्यक्रम में अपने सब जे अतेक अमूल्य समय खर्च करके जे कार्यक्रम में सहभागी भेलिए ताहिके लागि पुनः अपने सबके चंदन मिश्रा चैनल के तरफ से संपूर्ण सब गोटे के धन्यवाद देल चाहब और खास करके संपूर्ण दर्शक सबसे भी अनुरोध करबै जे ई लॉकडाउन के समय में अपने सब घर में रहू घरे में रहै सुरक्षित छै रहू। हजूर, जी। घरे में। घर में सुरक्षित रहू नियमित रूप में साबुन मास्क पानी से लगा के हाथ कहाँ धोबू यानी? मास्क लगाबू और जे स्वास्थ्य गमछी संबंधी लगा जे भी बान्हि नीति लिअ, छै ओकरा घरमे पालन लगा लिअ। करू और अपनो खुशी रहू समाज के भी सुखी राखू खुशी राखू और सब केओ बीमारी से बचू और अपन जान के रक्षा अपने करू से अपने सबके कहैत आइ के ई कोरोना बस कार्यक्रम से हम राजपाल विदा मांगे छी हस्त नमस्कार धन्यवाद नमस्कार।